नमस्कार, प्रणाम अपने सब मैथिली बजनिहार या सुननिहार के। हंसनाई या मनोरंजन मनुष्य के जिंदगी में आवश्यकता है, लेकिन मनोरंजन स्वस्थ मनोरंजन होबाक चाही। तहाँ सब कहबे कि स्वस्थ मनोरंजन आ अस्वस्थ मनोरंजन कोन होइ छै। तऽ अहाँ कतहु सुनने हेबै कि सांस्कृतिक कार्यक्रम हुए, चाहे कतहु प्रवचन के कार्यक्रम हुए, तुम्हें मारि भेलैए, या कतहु ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम हुए, तऽ 90% या ओहिसँ अधिक उम्मीद अइ कि ओहिठाम लड़ाइ झगड़ा मारि हेतै। आब ई केला होइ छै? एहन कार्यक्रम जाहिमे मन अपन संतुलन खो दिए तऽ ओहिठाम विवाद निश्चित हेतै, ओकरे कहै छै अस्वस्थ मनोरंजन। आब कहबै कि अहाँ एहिपर चर्चा किया कहि रहल छी? चर्चा एहि दुआरे कऽ रहल छी कि मैथिली कॉमेडी के नाम पर आन आन भाषामे जे जेना होइए हम ओतेक नहि जायब, लेकिन मैथिलीके बात खास करी एहन एहन दृश्य, एहन एहन प्रकारके कॉमेडी, एहन एहन के शब्दके उपयोग कयल जाइए जे अहाँ देखैत हेबै कि जे अहाँ मोबाइल लऽ कऽ सब परिवार, अगर अहाँके बीचमे बच्चो देख रहल अइ, कोइ आओर देख रहल अइ, या अहाँके बेटा या बेटी देख रहल अइ, देखते देखते एहि प्रकारके शब्द या ओहि प्रकारके दृश्य आबि जाइए जे अहाँ शर्मसार भऽ जाइत हैब। जँ आन भाषामे होय, चलू ओना कोनो भाषामे नहि होबाक चाही, लेकिन आन भाषामे कोनो बात नहि, लेकिन जँ मैथिलीमे होइए, जे मिथिलाके धरतीपर आदि शक्ति जगदम्बा सीता बेटी बनिकऽ आयल रहए, ओहि धरतीपर एहि प्रकारके बात होइए तऽ सोचैके लेल मजबूर हुअ पड़ैए। ओना ओहो सबके देखनिहारके कमी नहि, किएक तऽ देखै छी ओकरोपर व्यू बहुत ज्यादा आबि रहल अइ, जाहिमे लड़ाइ झगड़ा, अपशब्द, अश्लील, अभद्र, नहि जानि कोन कोन दृश्य देखल जाइए। ओना तऽ एहिपर बाजऽके हमरा हिम्मत नहि होइ छल, लेकिन अपने सब जे कमेंटमे बतबै छी या फोन कऽ कऽ रिस्पॉन्स दै छी तैँ किछु बाजि रहल छी। पहिले जे है से किछु सभ्य समाज छलैए तऽ ओकरा या सांस्कृतिक कार्यक्रम होइ छलै या शादी विवाहमे बरियाती अबै छलै तऽ ओ बैंड कऽ दै छलै कि एहिठाम भोजपुरी गाना नहि बजा सकै छी, किएक तऽ जनै छी आब भोजपुरीमे बेसी अश्लील रहै। आब कोन कोन भाषाके बैंड करबै? मैथिली गानामे एहन एहन अश्लील, एहन एहन अभद्र गाना निकालैए जे आब कोन कोन भाषा, की अहाँ अपन भाषाके बैंड कऽ सकै छियै? एहिपर एकटा संगठित भऽ कऽ सबके सोचैके आवश्यकता अइ कि एहि प्रकारसँ विकृति किया फैल रहल अइ। अहूँ सब सोचैत हेबै कि दू चारि आदमीके तारीफ कऽ देला, अहाँ प्रवचने दिअ लगली। चलू आब अहाँके हास्य व्यंग्यके तरफ सेहो लऽ चलब। आवश्यकता अइ आदमीके जिन्दगीमे हँसनाइ बजनाइ। एनाही एक आदमीके जे है से ऑपरेशन भऽ गेलै, दिलके ऑपरेशन, हार्टके ऑपरेशन। ऑपरेशनके बाद ओ किछु ठीक भेल तऽ डॉक्टर साहबसँ पुछलकै, यौ कि हमरा ई हार्ट दिलके बीमारी केना भऽ गेल? तऽ डॉक्टर साहब अपना अन्दाजसँ कहलकै कि की अहाँ बेसी हँसैत बजैत नहि छलियै, एकदम जे से मौन या बेसी टेंशनमे या अलग थलग रहै छलियै? तऽ ई कहल हँ ई बात तऽ ठीक है कि हम बेसी लोकके बीचमे जाकऽ हँसैत बजैत नहि छलियै, हरदम टेंशनमे बेसी गुमसुम रहै छलियै। ई डॉक्टर साहब कहलकै जँ हँसि बाजि लेने रहिती दोस्त यारके साथ, जँ हँस बाजि लेने रहिती खुलिकऽ दोस्त यारके साथ, तऽ आइ दिल नहि खोलऽ पड़ैत एना औजारके साथ। हँसनाइ एकटा औषधि अइ। विदेशमे जहाँ तहाँ आब हँसैके एकटा क्लब खुलि गेल अइ, जाहिमे लोक जाकऽ नहि हँसी लगैत रहै, जबरदस्तियो हँसैत रहैए। कहै कि ईसब वैज्ञानिक डॉक्टर सब कहि रहल अइ कि एहिसँ मनुष्य स्वस्थ होइए। हँसैत मुस्कुराइत चेहरा सब कोइके पसन्द अबैए, लेकिन एहि दुनिआके गम आ टेंशनके बीचमे हँसनाइ बड़ी मुश्किल अइ। ताहि दुआरे हम कहऽ चाहै छी, एहि टेंशन या गमके भीड़सँ खुशी छाँटै छी हम, एहि गम या टेंशनके भीड़सँ खुशी छाँटै छी हम, मनहूस सन सकलके सदैव डाँटै छी हम, मनहूस सन सकलके सदैव डाँटै छी हम, नहि नीक लगैए कोनो मुरझायल चेहरा, नहि नीक लगैए कोनो मुरझायल चेहरा, ताहि दुआरे सबके खुशी बाँटै छी हम, ताहि दुआरे सबके खुशी बाँटै छी हम। एनाही एकटा जे है से जनानी रहै, जे भारतीय रेलके बात बतबै छी, तऽ पैसेंजर ट्रेनमे नहिरा ससुरा जाइ तऽ कहियो टिकट नहि कटबै, लेकिन ई कोरोना काल जे भेलै ओहिके बाद जे है से ई बात भऽ गेलै कि ऑनलाइन टिकट लिअ पड़लै। जनरलो बोगीमे अगर अहाँ बैठै छी तऽ अहाँके टिकट ऑनलाइन लिअ पड़त। तऽ हारि कऽ की केलकै, एकरा आब लिअ पड़लै तऽ एकटा टिकट लेलक, लेकिन आदमी रहै 3 गो, एकटा ओकर बच्चा रहै से 5 सालके, एकटा हेतै 12-14 सालके। तब सोचलक आब एकरा दुनूके की करब? कहलकै हँ, एकरा दिमागमे आइडिया एलै जे 5 सालके ओकरा लेबै कोरामे, आ जे 12-14 सालके हइ ओकरा धऽ देबै बोरामे। एकटा बोरा खलियावा नमहरका साथमे लेने गेल आ ट्रेनमे बैठ गेल। लेकिन ई बात पूरा जे है से ओ जे 12-14 सालके लड़का रहै ओकरा नहि समझौलकै। गेलै ट्रेनमे, आब बैठल तऽ खूब पसरि कऽ तीनू आदमी, टिकट एकेटा है। टीटी बाबू एलै, देखलकै दूरेसँ टिकट टिकट चेक करे तऽ फटाक से जे 5 सालके बच्चा है ओकरा लेलकै कोरामे, आ ओकरा जे है से कुछ समझौने बगैर कहलकै जल्दी पैस जल्दी पैस। तऽ छोड़ा कहै कैला पैसू? कहै मचरुआ जल्दी पैस। तऽ ओकरा बोरामे पैसा देलक आ जाबे मुँह बन्है बन्है ताबेमे टी टी साहेब चलि अयलै तऽ एनाहिए मुँह लपटा देलकै धऽ देलकै। टी टी साहेब एलै कहलकै टिकट, तऽ देखलकै इस बोरामे क्या है, कहलकै सर एहिमे आम है। जखनके कहलकै बोरामे आम है तऽ छोड़ा तोरे से हाथ बोलकै कोन बोरामे आम, एकटा हमहूँ लेब। एगो लड़का एनाहिए पुलिसमे भर्ती होय लए चलि गेलै तऽ पुलिसमे गेलै, सब कुछ नाप जोख भेलै, तब ओकर छातीके नाप लेलकै, कहलकै बताओ तुम देश के लिए क्या कर सकते हो। तऽ ई लड़का कहलकै क्या कर सकते, देश के लिए मर मिटने के लिए तैयार है। कहलकै इससे काम नहीं होगा, और बोलो देश के लिए क्या कर सकते हो। कहलकै सर खून के एक एक कतरा हम देश के लिए निछावर कर सकै छी, और की करब। कहलकै और बोलो देश के लिए क्या कर सकते हो। छौड़ा जे है से बरसन समझ गेलै, कहलकै सर 1.5 से 2 लाख हम दऽ सकै छी, एहिसँ बेसी हमरा पुते नहि हैत। हर गाँवमे एक दूटा रायचंद होइ छै जे बगैर पुछले अहाँके सलाह दै लए तैयार रहत। आब केकरो बाबू मरि गेलै ओकरा ओहिके टेंशन कि केना की खर्चा केना व्यवस्था हेतै, लेकिन ओ पूछे चलि जेतै हँ कोन चीजके भोज हेतै, पक्की की कच्ची। तऽ आब ई कहै छै देखऽ ने अभी छौड़ा तऽ है बोलू ओते बाहरे अबै है तब विचार सिचार करै छै, नहि नहि बोलू जे है से ठीक है बोलू, लेकिन हलवाइ बोलू कोन करै छऽ। कहलकै आब दह ने बोलू छौड़ाके तकर बाद ने विचार, नहि नहि बोलू खर्चा अगर 2 पाइ बेसिए लागे ने तऽ राम बहादुर हलवाइ जैसे बढ़िआँ है, बोलू एक नम्बर हलवाइ, बगैर पुछले अहाँके सलाह दै लए चलि जायत। अगर अगर चौक पाबिकऽ बाजि देलकै ओ तबियत बहुत दिनसँ छोट मोट इलाजके जे ठीक नहि होइए, जैसे दरभंगा हमरा जाय पड़त, ऑपरेशनके शायद आवश्यकता है, तऽ जे आदमी कहियो कनगुरियो उंगुरीके इलाज नहि करौने हैत ओ तुरन्त कहतै हँ हँ जा ने बोलू टावर चौक पर फल्लाँ जगह जे है से ई दरभंगामे एहन डॉक्टर है तकरा लऽ जा, एक नंबर बोलो इलाज करे, भले ही ओकरा ई मालूम नहीं हुए अपने कि ओ डॉक्टर सर्जन है कि फिजिशियन है। तेनाहिए जे है से एक आदमी मिठाई के दोकान खोललकै, बड़ नीक रंग ढंग के सब कुछ जे है से ओपनिंग केलक, उद्घाटन केलकै, मिठाई उठाई बढ़िआँ बनबऽ लगलै। तऽ एक आदमी एलै सलाह दै लगल, बड़ी नीक दोकान खोलऽ ठीक है रंग रंग के, लेकिन ओ बोर्ड ऊपरमे खाली है एहिपर लिखवा ने दह। दोकानदार रहै सोझमतिया, कहलकै पर लिखा दह ना जैसे यहाँ पर ताजी मिठाई मिलती है, जैसे पेंटर के बजा कऽ लिखा देलकै। तऽ दोसर रायचन एलै एना कऽ बोर्ड पढ़लकै यहाँ पर ताजी मिठाई, मतलब यहाँके की मतलब है आँय, तऽ मिठाई तऽ नीचा मिले तऽ यहाँ ऊपरमे कथी लिखलह। कहलकै की करिए, एकरा बोलू मेटाबऽ, यहाँ यहाँ पर के मेटाबऽ, एकरा रंग रहबे करे दोकान तोकान रंगायल रहै से, तऽ अपना स्टाफके कहलकै तऽ यहाँ पर मेटा देलकै। तब फेर एगो रायचन एलै ऊपर है ताजी मिठाई मिलती है, वही ताजी मिठाई मिलती है, एकर मतलब की भेलै, एकर मतलब तू बसियो बेचै छ, लोकके शक पैदा हेतै ताजी मिठाई लिखे एकर मतलब बसियो बेचे। कहलकै की करिए, कहलकै एहिमे से ताजी मेटाबऽ, कहलकै स्टाफके, फेर ऊपर चढ़लै ओहिमे ताजी मेटा देलकै। आब रहि गेलै मिठाई मिलती है। तब तेसर रायचन चलि एलै तऽ कहलकै मिठाई मिलती है, मिठाई मिलती है की मतलब तू कोनो सब्जियो बेचै छ कि फलो बेचै छ, मिठाई मिलती है तऽ मिलती है, नीचा तऽ सब देखा रहल है मिठाई, ताहिमे लिखै कोन बात है। तऽ कहलकै की करिए, मिठाई एहिमे से मेटाबऽ, तऽ फेर स्टाफके चहुलकै तऽ मिठाई मेटा देलकै। आब रहि गेलै खाली मिलती है। एक आदमी एलै दारू पी कऽ कतहुसँ ब्लैकसँ, बुझै छियै बिहारमे तऽ बन्द है, तऽ पी कऽ एलै, आब जे साँझके समय रहै तब कहै हँ हँ मिलती है मिलती है, मतलब मिलती है मतलब हमर व्यवस्था चाही, लाउ हमरा जे हम खोजि से चाही। आब एनामे झंझट भऽ गेलै दोकानदार जरे, है बोलू हमर मिठाईके दोकान है कि तू कहबह से मिलतै, तऽ कहलकै कथी लए लिखल छह कि मिलती है, एहिमे लिखक चाही ने कथी मिलक चाही से। आब तेसर आदमी एलै रायचंद, कहलकै बात तऽ एकरो कहना ठीके, भले ही दारू पीने लेकिन बात तऽ सही कहै, सोझे कहै छै मिलती है तऽ कथी मिलती है। कहलकै की करिए, एकरा पोति दह, ओहो पोति देलकै, आब जे साफ भऽ गेलै उज्जर। बिहान बने फेर एकटा रायचंद एलै, कहलकै हँ दोकान खुलल बड़ नीक जे है सब कुछ जे है से एकदम रंगा ढंगा के एक नंबर, लेकिन एते नीक बोर्ड है एहिपर लिखा देतै तऽ से नहि होतै। तऽ कहलकै कथी लिखा दियै, तऽ लिखा ने दह यहाँ पर ताजी मिठाई मिलती है। आइ काल्हि ओनाहुओ मनुष्यके एहन स्वभाव भऽ गेलै कि मुँह पर किछु आओर कहत पीठ पर किछु आओर। एनाहिए एगो दूगो पार्टनर रहै तऽ दुनू पार्टनर जे है से जरे जरे पढ़ाइ लिखाइ सब कुछ केलक, लेकिन संजोग से एगो पार्टनरके नौकरी भऽ गेलै, मास्टर भऽ गेलै, आ एगो पार्टनर गरीबे रहि गेलै। तऽ आब जे मास्टर भऽ गेलै घरमे घर तर बना लेलकै, बढ़िआँ टेलीविजन उजन सब लगा गेलै, लेकिन दोसर पार्टनर जे गरीब रहै तऽ ओ ओकरे ओहिठाम आबि जाय साँझ कऽ टेलीविजन उजन सेहो देखै। शामके समयमे अबै तऽ एक जे नाश्ता उस्ता करै चाय करै, तऽ अभी जे से पार्टनर बगलमे बैठल है तऽ ओकरा नहि पूछतै तेहन बात तऽ नहि हेतै, तऽ ओहि लागल लागल ओकरो भऽ जाय। आब ओकर कनिया जे है से तऽ पित्ते आन्हर हुए आ कुछ बाजै नहि, किएक तऽ जाहिठाम 4 गो परोठा बनेतै ओहि 8 गो बनबऽ पड़ै। कनिया जे खिसियाए तऽ पित्त तऽ एकरो लहरै, लेकिन करतै कि पार्टनर है मन मुसरि कऽ रहि जाय। आ ओकर लड़का जे रहै 10-12 सालके से हॉस्टलमे रखवा देने रहै ओकरा, तऽ ओ घर पर नहि रहै। एक दिन एहन संजोग भेलै जे छुट्टीमे ओ छौड़ा जे है से घरे पर रहै आ ताबेमे शामके समय भेलै तऽ ओकर पार्टनर दूरसँ चलि अबैत रहै, खिड़किए दऽ कऽ देख लेलकै। तऽ अबैत देखलकै तऽ ओ अङ्गना दिसन चलि गेलै। तऽ जेनाहिए ओ एलै बैठलै दलानमे तऽ ओ छौड़ा कहै नमस्ते मामाजी। कहलकै अरे बेहुदा नमस्ते मामाजी कहै छै, हम तोहर चाचा हेबौ, इएह तू इसकुलमे पढ़ै छै? कहलकै हे हे बोलू जे हमरा ठकऽ नहि बोलू जे से हम बुझै छियै। तऽ कहलकै की बुझै छियै? जे हमरा पप्पाके बोलू सार हेतै से हमरा मामा लगतै। कहलकै ठीक है, तोहर बोलू जे से पप्पाके सार तोरा मामा हेतौ, लेकिन हम तोरा पप्पाके सार नहि ने हेबौ। कहलकै हे हे बोलू हम बुझै छियै, हमरा तू ठकऽ नहि। जखन के बोलू तोरा देखलकै अबै दूरे से तऽ हमर पापा कहि कऽ गेलियै सार बोलू फेन अबै। जी हाँ, तो कुछ जे नीक लागल हुए तो वीडियो के शेयर करबै, साथे अहाँ जे वीडियो देखै छी ऊपर में लिखल जेतै पेज के नाम, हम सब छी मिथिलावासी, पर क्लिक कऽ फॉलो करबै आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करबै। नहिए जैसे अहाँ सब कमेंट कऽ कऽ लाइक कऽ कऽ हमरा हौसला हरजाई करैत रहब। तऽ अखन के लेल बस एतबे। जय मिथिला जय। हाँ रुकि जाउ अहाँ सब जाउ नहि। जय मिथिला जब मैथिली जे कहै छी तऽ बहुत आदमी कमेंट में लिख दैया कि जय हिंद, चाहे नेपाल के तरफ के तऽ कोई जय मधेश या विभिन्न प्रकार के, ओकरा ई लागि जाइ है कि या मिथिला तऽ कतहु राज्य नहि है या मैथिली के तऽ जय कथी जे कहि देलकै। एहि दुआरे जे नेपाल के निवासी ओकरा लगैए कि जे हमर नहि छुटि गेल आ इंडिया वाला हमरा। तऽ हम अहाँके स्पष्ट कऽ दी, ओना जे हम मैथिली चैनल जे आरम्भ केने रही ओहिमे शुरुआतेमे जे से एकटा वीडियो देने रही आ जब नहि देखने रही तऽ हम अहाँके बता दी। जय मिथिला तऽ मिथिला क्षेत्र भेबे केलै, लेकिन साथे जब मैथिली कहै छियै तऽ मैथिलीके मतलब एगो भाषाके जयकार तऽ सेहो भेबे केलै। साथे श्री रामचरित्र मानसमे माँ जानकी जी सीता जीके मैथिली कहल गेलै, तऽ साथे साथे माँ जानकीके जयकार सेहो भऽ गेलै। तऽ नहि कोनो देशके नहि कोनो भागके जयकार, ई माँ जानकीके जयकार होइए। ताहि दुआरे फेर एक बेर कहब जय मिथिला जय मैथिली।